अरे बौआ, की? ओ कखन एतौ? हमरा टाइम नहि होता, हम जे बैसबो तोरा लेल। आबैते हेथिन, देखै छी कनी। आबैत हेथिन। पढ़ाई लिखाई ठीक करै छी कि नहि? हाँ, बढ़िया छै और पूरा चारू टोल में उहे पास करेलखिन। बाइ लऽ कऽ? हम्म। ओ तऽ तू पढ़बी ही नहि? नहीं, भऽ जेबै पास, भरोसे छी हुनका। हुनका भरोसे छियै, मगर अपने नहि पढ़तै ई। बौआ रे। बुझा ए रहल है। बौआ। आबि गेलखिन मास्टर। अबियो, अबियो, बस इएह छथिन मास्टर। गोर लगै। अच्छा, खूब खुश रहो। आइ सर। अहूँके गोर लागै, पास चढ़ाबै। धिया पुता के ने नहि पढ़ायत, देखियौ ककरा उठा के लऽ एलै। चाय पीबै? हाँ, ले के आओ ना चाय, दू कप बना। कहै छी। पहिले तऽ अहाँ चप्पल पैर नीचा करू तऽ अहाँ सबसँ पहिला बात। हाय सर। हाय सर। जी, अहाँ कते के पास करवा देलियै? हाँ। हाँ, ओकरा ओकरा पढ़ल लिखल नहि देलियै अहाँ। एहि चारू टोल में जे अहाँ कहै छियै ने, चारू टोल में जते पास भेल है, सब हमरा बदौलत। हम बौआ के ही पास करबेलियै? अहाँके बौआ के हम ने, उ दोसर दलाल से पास। हम ने देख लियौ, हम बौआ के जे पास करेने हुए, स्थिति देखते छी हम। तऽ हम ओकरा नहि ने पास करेलियै, बाकी सबके हम ही पास करबेलियै। बाकी आब सबके देखियौ अहाँ। ई पढ़ै लिखै नहि छै, की कहि देलियै, कोन विद्या मारि देलियै? हमरो ज्यादा अहाँके तारीफ करैत रहैया। हमरा एते छै ने शिक्षा विभाग में पहचान। एक बेर फोन कऽ देबै ने, जरा पढ़ल लिखल कोनो जरूरत नहि छै, सीधे हाथ में डिग्री चलि एतै। ओ, एते बड़का हाथ, लम्बा हाथ है अहाँके। आईपीएस से लऽ कऽ प्रधानमंत्री तक के सब हमही बनाबै छियै। तैयारी सबके ही करबा? तैयारी नहि करबै छियै, डायरेक्ट पोस्टे दिलवाबै छै सीधे। तऽ की फीस रखने छियै? फीस ए बुझलियै, बच्चा छै तऽ बेसी नहि, बट 50,000 रुपया। बताउ, मैट्रिक पास कराउ तऽ 50,000 खर्च करू, ओ पढ़तै नहि, स्कूल के फीस अलग जाउ, मगर पास कराबऽ। अहाँके डिवीजन बढ़िया दिलवाब ने कर। एहन एहन अगर दू चारि गो भेट जाय तऽ बच्चा पढ़त कथी? ई तऽ गाछी में बौआयत, खेत में बौआयत, और एहन एहन दलाल के पकड़ के लायत गार्जियन लग कि नहि, अथी करवा दियौ, पास करवा दियौ। तो दलाल अहाँ केकरा कहै छियै? ओ नहि, दलाल नहि बुझब या। हम सब दलाल भेलियै? नहि यौ, अहाँ सब शिक्षा में और बेटा के नहीं पास करब तऽ बेटा ओहि लायक है अहाँके? लिअ, पास करेथिन। ओ पढ़ि कऽ पास करतै कि अहाँ पास करा देबै? पढ़ि कऽ पास करऽ के लायक है अहाँके बेटा? पहिले पुछियौ तऽ बेटा क्या क्वेश्चन है भैया। रे, स्कूल जाइ छी तऽ पढ़ै नहि छी? इमहर आ तो। की भेलौ? नहि पढ़ पेलियै, ओ कहै छथिन कि पास करा दे। ई कहाँ भेट गेलौ? भेटल एतै चौक पर। आ तू घर सीधा उठा के लऽ एला? ककरो केओ कहलको हम पास करा देब तऽ सीधा घरे लऽ अबिहे? कहलखिन चारू टोल में पास करेने छै। सर, तऽ तू पढ़बी ही नहि, एकरा भरोसे रहै छै कि पास करा दे। लिखबी तू की लिखते? करा देथिन। ओ सरकार, आब ज्ञान के कोनो महत्व नहि छै, आब डिग्री पर लोक जाइ छै। अहाँके बेटा के हम डिग्री दिलवा रहल छी। अहाँ पास भेल छी मैट्रिक मे? हम तऽ नहि पास भऽ गेल छी। ई पहिले बताउ, ई पास अपने नहि भेलै, तोरा पास करा देतौ? भेलो कि नहि गेलो? तब दुनू का दुनू आप चल जाओ।